हमरा डर लगैया। आ जानू, अहाँ टेंशन के लै छियै? बाबू के तऽ हम यू सेटअप कर देबै यू। अच्छा। हाँ, चलू तऽ पहिले। चलो। रे रे रे, भोसरी वाला, ई कोन उर्री ढरी करिया के लगावे छी रे? जानू, अहाँके बाबू तऽ हमरा उर्री ढरी कहैया। ए भोसड़ा के बाप, उर्री ढरी नहि छियै, हमर कनिया छै, कनिया। ई भोसरे की कहै छी? सीधा भोसरी वाला कहि ने रे बहन चोद बेटा। आ ताकै की छ हमर जूजी? जल्दी आबि कऽ कनिया के चुमेबह, चुमेबह। एक सेकंड बेटा। नहीं नहीं नहीं, नहीं सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। भोसरी वाला बाप, चोरा छी। साइड लगू, साइड लगू, हट, हम ही देख लेब, हम ही। भोसरी वाला बाप नहीं कना बाबू ई बहिनी कबू। अखन तऽ हम बियाह करके लाबिते छी, लाबिते छी, हमर तऽ कुछ नहि मनले, आ सीधा चुमा ले, चुमा ले, चुमा ले, चुमा ले। मैं कतऽ गेलै हमर बियाह? मैं कतऽ गेलै मैं? मैं बात गेल तोरा। तऽ चोरी छी अपने तब कहै छै हमर पड़ोसी रोज कथी लए गारि पढ़ै लए आबै छै गारि? ई तऽ चोरा छिना छी, चोरा छिना बाप, चोरा छिना बाप। जानू, घर में बैठू, ए बाप के हमारे। अभी तो रुको। ये देख ले। क्लाइमैक्स अभी बाकी। अरे भोसरी वाला बेटा, तो ही तो बोल ली चुमा ले, तो गेले चुमा ले ला। ए बहानचोद पागल बाप, चुमा ले कहले, चुमा ले कि चुम्बै ले कहले? चुम्बै ले, चुम्बै ले, चुम्बै ले। अखन तक ओहो नहि पता छ बजे बेटा जवान भऽ गेल, अखन तक ओहो नहि पता छ। आइ हमर बियाह केना करली से नहि पता छ? हमर बियाह बेर में पता नहि छ? भोसरी वाला बेटा। उ सब गप- बियाह तो उ सब- कहिया करली आ कर्मा करली तो उर्री ढर्री कन्या से। फिर उड़ी ढली करके उड़ी ढली, पागल बाबू, उड़ी ढली, उड़ी ढली, उड़ी ढली, उड़ी ढली। अरे मैं आगे देखो बाबू को उड़ी ढली। अरे तोर पुतोह छौ, पुतोह छौ, पुतोह। अब कनिया के उड़ी ले ताबिन मोप तोप लगा, हम डाक स्वागत मना के आबै छी, स्वागत। ओकर बाद डॉक्टर के बोलेबै। बाबू, बाबू। आ जानू, मुआ।